घरमे कहै छी जे साँझ गाँवमे सलाह रहै छै नीक जकाँ रहल तऽ कते नीक लगैत रहै छै दोसरके देखै छी तऽ हमरा काया जरैत रहै शौक होइत रहै अङ्गनामे रहै छी तैयो होइए ककर माथ झरै ए की बात कने रोडमे मियाँ बीबीमे की कहली सलाह सभटा सुनै छलियौ हँ सलाहवला काज करबही तखन ने आ जँ सलाहवला काज करबे नहि करबिही तऽ सलाह कतऽसँ इएह हमर दुलरी इएह की हमर माथ पर लऽ के सुनरी घुमू अहाँके आँय माथ पर लऽ के नहि नहि हाँ। हमरा माथ पर क्या छै हाँ। हम अहाँके माथ पर लऽ कऽ हम घूमब तऽ नहि कहलियै कि माथ पर लऽ के हाँ। हमरा घुमू तऽ माथो पर लऽ कऽ घूमब जे कहब से खाइ लए दे जल्दी कहू ने जे हाँ। कहऽ के है से जाइ छी बर्तन माजे यानी सब दिन कहू नहि नहि अहाँके सब दिन कहू ये तऽ अहाँ सब दिन कहै छी तऽ हमहूँ तऽ सब दिन अहाँके एकेटा जवाब दै छी ने आँय? एकेटा जवाब हमरा नहि चाही जवाब नहि हमरा जवाब के जते उत्तर बोली चाही बोली में ताव है कहै छी जे एक बीत के जीव निकाल निकाल के डिरियाइ छियै हाँ। ओते देहो में काबू यऽ 50,000 रुपैआ ला एते घिनवा घिन जे करै छी कमा लेने रहिती अहाँ अच्छा बुझली ऐसा साइबो में सब दिन जे खटपट करै छी 50,000 रुपैआ ला की हमरा माय बाप के रही भूसा कसल माथ में जे सकार लेलकै की हमरा जाने आब लगैया एकटा बूढ़ से बियाह कऽ देलक ऊपर से 50,000 रुपैआ सकार लेलकै कि अहाँके माय बाप के हमर जे बाकी रुपैआ छै से दैके मोन अछि अहाँ केना बुझि गेलियै लेकिन अहाँ कहै छियै कि हमरा सैके अखन जे छै पूरा ताकत छै एकदम जवान छै बूढ़ नहि भेलैए हँ ई बात जे कहै छियै तऽ हमरो बढ़िआँ लगैए जे हम अखन बूढ़ नहि भेलहुँ हँ अहाँके रात छठियारे रहै अहाँके हँ हँ हलुआ छठियारे बचले होतै हँ ताहि लऽ कऽ ने अहाँ सङ्गे अहाँ सङ्गे सुनरी सङ्गे बियाह कऽ देलकै हैं लेकिन अहीं मना करै छै माय बाप के हम किया जे मना सैं करी? हमर अखन जवान है हम किया मना हाँ। करी? सरकार अभी नहि तो छै सैं तऽ- जवान है रुपैया नहीं देना है सएह ना सुनू एते दिन हम प्रेमसँ आरती देखा देखा कऽ कहलहुँ जे माय बापके कहियौ कि हमर पाइ जे छै से दऽ दै लए तऽ हमहूँ कहि के थकि गेल छी अहाँ बापसँ कर्जा नहि मांगै छी भीख मंगै छी हँ तऽ बुझियौ भीखे मंगै छी कर्जा मांगि के हँ, कर्जा तऽ बड़का अहाँके छोटका लै नीक छी, दै जकाँ छै। सुनू ने अहाँके नीक जकाँ एहि लेकिन घरमे भीख रहके मंगै छी। आ सएहके प्यार आ दुलार हूँ ई यदि अहाँ चाहै छी ने से से बियाह कऽ तऽ जे गछने अछि हँ चाहे भीख बुझि कऽ दिहे चाहे अधिकार बुझि कऽ दिए चाहे जना दिए अधिकार बुझ के की ओकर घर के लिखवा लेबै निपुत्तर छी ओकरा बेटा नहि छी भगवान देने ए ऐसे बढ़िया तऽ निपुत्तर रहिता निपुत्तर रहिता तऽ तोरा बढ़िया बुढ़बा के लिख दितियै हैं? बुढ़बा उठा पे घस दितियै ए तऽ बुढ़वा के हैं? गला में जे बान्हि देलकै बान्हि बुढ़वा के देलकै। गला में नहि कहै छै। हैं? बियाह नहि होइ छलै हमर ना, बियाह नहि तोरा होइ तऽ छलै चीफ मिनिस्टर के बेटी से ए, बियाह होइत रहौ। हँ हँ चीफ मिनिस्टर के बेटी से बियाह जे होइत रहौ नहि छलियै चीफ मिनिस्टर तऽ किया बियाह करा देलकौ नहि रही ओकरा ए, तहन कऽ देलकै सुन बेसी अथी करबै ने तऽ ठोठ दाबि कऽ मारि देबौ बुझली ने ठोठ दाबि कऽ मारि दे लेकिन नहि देतौ ओकरा पाइए नहि छै कतऽ से देतै आ किडनी बेच के दऽ देतै फेफड़ा बेच के दऽ देतौ गई बेटी खुशी रहै ताहिके लेल बाप सब ओहनो बाप सब छै हँ बाप बेटी भाई खुशी सब रहतै दुआरे बाप किडनियो बाप बेचै बाप छै। भाई पछुआरा मारा लेतै तोरा कहै के मतलब तऽ से मरेतै नहि बेटी जन्मेतै तऽ मरेतै नहि अपना छिते नहि छौ आँय? बेटी बहिन तऽ की जाने गेली हँ तऽ जहिया हेतै तहिया हम डाँड़ मजबूत कऽ लेबै बुझली नहि तऽ बेटी हुआ नहि हम देबै आइ एलियै तऽ जेना नहीं, एकरा हमरा सुन ना। मालूमे नहि यऽ एक तऽ अपना बेटी- बहिन के तऽ एकटा लोहिया खरीद बलकै ओहि घर वाला से ओहि लड़का से एकटा लोहिया खरीदवा लेलकै एहन औकात नहि रहै आ ठाँस देलकै बहिन के ओकरा संगे संगे हम नहि कोनो जनै छी हम आइ एलियै तऽ हम नहि बुझै छी अखन नहि जानलियै बहुत बहिन चीज बेचबा जानबिही। सब दूर बहुत जानबिही केहन कुल खानदान के छै हम नहि बुझै हाँ, छी छोड़ ना ओहने कुल खानदान के छियै तऽ दऽ दऽ देने उठा कऽ किया जहिया- पचास किया पचास जहिया हजार के होतै दे? तहिया दऽ देब हैं? अखन नहि छै कतऽ से देब से नहि हेतौ हाँ। हम ई नहि देखबो कि बुढ़ारी तऽ में हमरा बियाह जे के कहै लिए। छियै से दूरा पर चढ़ के जइयौ ने कहला तीन बेर तऽ गेलियै कहला इहे ने कहलक कि जे हमरा पाइ होइ छै तऽ हम दऽ ए ए हम जेबै हाँ। भीख मंगा हम हाँ, तऽ भीख अहाँके सकर नहि तऽ अहाँ ने जायब भीख हाँ, भीख मार, मंगा मार, भीख मार। मंगा छै हम मार दे भीख तोरा के हम मंगा एकदम दे सोना के हैं? अंडा पर पर के देबो मारबे तैसे सोना के अंडा पर पर के देबो तोरा भीख मंगे ला जियो हैं भीख मांगे के उचित मांगे छै। जो ने उचित उचित कथी के हाँ। उचित उ होइ छै जे ककरो नेने रहै छै नगर नारायण ई नहि होइ छै दहेज के पाइ जे मांगे छै भीख मांगे रहै छै थुकचते रहै छै गु गु खौके रहै छै हँ तऽ हम बुझली? गुखौके छी हाँ। सएह बुझि कऽ कही ने दऽ दैला तऽ तऽ सब सएह करम के बुझि कऽ बाजल कही ने तहन कथी लए रुसल छी ऐं जे गछने छी से देब पाहुन गधा ला रुसल छी जे गधा पर चढ़ के जतै हाथ करऽ गदहा ला जेतै। पाइ। ए, हमरा संगे लबर लबर नहि कर। माय के बाप के फोन करही आ कही दै लए। सब दिन एकेटा बात हाँ। हम नहीं कहबै। नहीं कहबी? ना, सब दिन हम तू नहीं नहीं कहबी? सब दिन हम एकेटा- कहबै? एकेटा बात हम नहीं गै, हम कहबो तऽ ओ जे मुँह चट्टा बाप छौ तोहर, मुँह चट्टा, हाँ। हैं? से सुनै कहाँ छौ? सुनै कहाँ छौ? कहै छौ बेटी के जब सब बात अहाँके बुझा सकार ले। नहीं है, अहाँके बाते नहीं सुनैये, तऽ हम तऽ ओकर बेटी छी, हमर तऽ हमरा तऽ हाँ, सकार नहीं नहि छै। तऽ तोरा- हमरा नहीं सकार नहीं छै। तोरा इलाज हमरा सब- नहीं सकार नहीं छै, अहाँके मर बापा सकार नहीं है, तऽ अहाँ जब जाइ छी अहाँके वैल्यू नहीं अच्छा। करैये, तऽ हमरा सकार नहीं छै जे हम जे ई कहला। हैं? अच्छा, तऽ तू ओकर बेटी नहि छी? बेटी छियै, बियाह उठा देलकै, कऽ भऽ ने गेल। छौ? हम पराया हैं? धन छी। ई अनेरुआ जनमल छली। देर खाइ जाइ छी, अनेरुआ के नाम नहि लिअ। अनेरुआ के नाम ले तऽ छोड़ै वाला नहि छियै। अनेरुआ के नाम ले तऽ छोड़ै वाला नहि छियै। सारा धुआ रे 50,000 रुपया चाही, ले बटुआ में, लाल बटुआ में लेबे तो। नहि देबै तू। अनेरुआ के नाम ले ले तऽ नहि चुल्ही में लगा देबही। देबो। सारा धुआ बुढ़बा दे, देह में कोन फूटल छौ? अधान धैने छौ? गै, हाँ? कछल- पेट में कछल कछली धैने छौ, कछल- हम बर्दाश्त कर रहल छियै। कछल- किया नहि ये लड़ाई जे ठानि देलकै हँ? देखो, से नहि देखो पाइ। हैं? भिखमंगा खानदान से आबि गेल। हौ। भिखमंगा खानदान से ठक। जा, है, पागल उगल भऽ गेलक हँ? हैं? देखा तऽ ठहक्का दुपहरिया है, मारि पीट करे है, केला मारे है ये? ये दवा। 50,000 रुपया हम my बाप सकार ले कि नहीं सकार ले मर बाप पर, हम खाली सुनले छियै। इएह कहलकै सरदुआ को। कहि दही, हमर खानदान उसरन भऽ गेल। ई ने जतै। हाँ। 3 बेर गेलै, तीनो बेर हमर भाई बाप माय सब कहलकै जे गै, एते भऽ केना जाए तऽ दऽ दे, भऽ जाए तऽ दऽ दे। आ से ही एकरा जब जवाब दऽ देलकै तऽ कहलकै भऽ जेतै तऽ दैये देतै, तऽ हमरा दशा करतै तऽ हम कहलकै तू कहि दही जे हमर परिवार उसरन भऽ गेल, तोहर सब चलि गेल उसरनी चचनी गेलौ। पर। तोहर चलि गेलौ। अच्छा, एक बात चचनी बताबऽ। पर। गुह के पिंडा हौ। पार देलियौ, गुह के पिंडा अहाँ पार चुपू देलियौ। ना। कनि छेड़ के पिंडा पार देलियौ। है, पागल भऽ गेलक हँ? है? चिड़ा केना पर केना बियाह भेला? गुह के पिंडा पार नहीं। अहाँ चुप रहू ना, बड़ केना बाजू। चुप रहू? एते मारत हमरा, हँ? एते मारत हमरा। ज्यादा बोली पाइ बोले तऽ लोक मारे हमरा है तऽ गुस्सा आबि जाइ। गुस्सा आबै छै तऽ चुल्ही में नहि, लगा देबै। पैसा गछनी अखन नहि देलक तऽ मारे से दऽ देता है? हम दै नहि छियै, देतै। हम दै छियै। मार बाप तऽ दऽ ए, देतै। ई मना केने छी, ई मना केने छी, ई मना हम मना केने करै किया? छियौ। कोइ मना चुल्ही कऽ में लागि सकै जाय, है? मुँह में कोढ़ी फूट जतौ। नीक नीक वएह खाइ ला प्रेम से, दियौ। हौ। नीक नीक खाइ ला दियौ। लिपस्टिक लिपस्टिक करेजी के तावा पर खाइ छी बिना तेल के, बिना तेल के करेजी खाइ छियौ तोहर। मरि करेजी जा खाइ अपने छियौ। अपने लड़के मरि जा, पैसा अपने आबि जेतौ तब। नहीं, जेना चिकवा सब कटै छै ना तेना काटि लेबो। काटि दे, हाँ, काटि दे। पका के खा जेबो। तैयो एक दिन बिसरि खा। जेबो चिकवा कि जकाँ सएह छै। मुँहो हँ, आ चिकवा तैयो जकाँ बिसरि करनी जेबो। हँ। बिसरि जेबो कि हमर सएह छै। अरे अहाँ चुपू ना, बड बजने छी। जब एहनो रहै ने तऽ कनि मुँह जाबिये के रहै। कथी दा करी? कर्जा लेने छियै? नहि, कर्जा लेने हमरा छियै? माछ पर हक दे, माछ पर हक दे, ले ना, हक ना, हाँ। हक ना माछ। है के देबो? हौ। समय आबऽ दे ना, है हक के ना देबो? माछ पर। तू अपना घर में जे करेगा कर, बुझला? गांव घर के लोग के नींद हरमाज नहीं कर। दोपहर के लोग कमा खटा के आबे हेबे कनि वही घर कहू चल। बौआ, सरकार नहि छै तऽ ओ देबे करतै, तऽ हमरा दशा करै छै ताहिसँ की हुअ वाला छै? हाँ, कहू, वएह खाइ तऽ कऽ। कहि रहल छी। हमरा पाइ के एकरा जरूरी माय बाप के छै। कहै। ई सारा आ दुआ जते के- चचरी पर चलि ई सारा दुआ के बियाह होइत रहै, बियाह होइत रहै। गई बा, गई तोहर बियाह सहिए रहै। हौ। गई तोहर बियाह रहै छलौ। हमर बियाह हमरो नहि पता है। हमर केहन बियाह केहन घुमि गेला, बुढ़ारी में बियाह केला हन आ दहेज लै छै। तऽ बुझी दहेजे के लेल बियाह केलहुँ हन। हमर पाइ दे। ए, कमाने होय हँ। मोच पर है के चलि जेबो तऽ कहै छै मुँह में आग नहि लगाबे वाला। एक सप्ताह के टाइम दै छी यौ गई बा। हाँ, तऽ तोहर इएह धंधा। सुन, कनि ठंडा दिमाग से सोचा। ठंडा। एक तऽ बुढ़ारी में बियाह भेल आ एना जे झगड़ा लड़ाई करबा पैसा कौड़ी ले आ छोड़ के चलि जेतऽ तऽ आब के करतऽ बियाह? हैं? कोई करतऽ? है, तऽ गाछ नहि छै तब ने कहलियै रह। गछने है तऽ प्रेमे भाव से लऽ लऽ, झगड़ा लड़ाई से नहि देतऽ। आ कहीं भागिए गेलक तऽ एना एना हमरा पैसा लए मारे है, तब की करबह? हैं? हमरा तऽ लगैए इएह मना केने छै। ए, मना केने है बुझ किन्तु हँ, तोरा पर से बहुत है बुझलक नहि। आइ काल्हि के रहै जवान लड़की बुढ़बा पर? कनि सोचऽ ने, कते भेल रिश्ता, कोइ केलक शादी? दिमाग खराब केने छै। जाउ। तू ही समझा दे, बुझली ना? देखियौ, झगड़ा लड़ाई नहि करू, बुझलियै? अगर प्रेम भाव से कहियौ माय बाप के दै है तऽ सोचने ठीक। छलियै कि एगो आ नहि पारियो दै है दे तऽ कोनो। दितियौ। पाइ नहि के करू संगे झगड़ा। संगे एगो पारियो दे जाउ घर दितियौ, किछो जाउ, नहि। जाउ घर जाउ। देख ने, फोन करै छियै ने ओकरा बाप।